ऐसे पूर्व बेनी बाबा के प्रसंग रखने रहे। बेनी बाबा के प्रसंग अपने सब के बीच रखने रहे जी। बेनी बाबा के धर्मराज बाबू कैलदास धर्म के लीला, धर्म के उद्गार, सत धर्म के टेब लेलकै आ सिंगा लाख गाय के मजूर के रूप धारण करने गंगा के ठोर धरे के धर्मराज बाबा गंगा बेटौना घाट ले। बेनी बाबा के गंगा घाट पर धर्मराज बाबा गाय के हकने हकने लाके गंगा की ठोर धरे दिलखिन। गंगा के ठोर जहिना धरलकै तो ओहि समय में धर्मराज बाबा माया से ललका रंग, पियरका रंग, आसमानी रंग, बैगनी रंग के तमुक कला निर्माण कए देलकै रहे। तमुक कला एहि निर्माण कए देलकै रहे जे बेनी यादव के गाय एतै तमुक कला देख के भरक जेतै। धर्मराज बाबा के मन आक्रोश भए गेल रहे जे बेनी यादव के सत धर्म के परियार हम बनेबे तय करबे। किया तो बेनी यादव के दूध के कारण 64 वन बथान में बहुत हेठ बिगाड़ केलकै। भोर सवेरे गोबर के टायर के गोबर उठा गोबर मांग पर दलकै, जल लाब के गंगा जी से दलके, मुंह कान धोलके, लेरू के खोल दलके, लेरू के ओढ़ दलके, सबके गाय दुआह के तुलम तैयार कर दलके। किया तो दूध के कारण बेनी बाबा के धर्मराज बाबा एतेक छुक भए गेलै जे एकरा धर्म के परियार हम बना लेबै ने त राज श्रेष्ठ शौक मोहिन में नीत प्रतिदिन हमर दूध के विशाल करते। संत श्रोमणी श्रोता बंधु ते बेनी बाबा के राज श्रेष्ठ शौक मोहिन में धर्म के उद्गार भेल है तो धर्मराज बाबा ओकरा बहला फुसला के गंगा बेतौना घाट लेलके। ते सत्य के बाम से बन के, सत्य के बाम से बन के धर्मराज बाबा बेनी यादव के धर्म के परियार बनेलके। भगत गावे के कारण ज्योति बाबा के धर्मराज ठाकुर जी बनेबे केलकै। फूल चढ़वे के कारण अंदू बाबा के धर्म के परियार बनेलकै। बाबूजी साँझ के कारण साँझ देख के कारण उदय से होकर धर्म के परियार बने। पहला नंबर में ज्योति बाबा के धर्मराज परियार बनल के भगत गावे के कारण, दोसर नंबर में परियार बनल के धर्मराज बाबा अंदू परियार के फूल चढ़वे के कारण, तेसर परियार बनेलकै उदय साहु के साँझ दे के कारण, आ चौथा नंबर में जे परियार बनेलकै बेनी यादव के राज सरेसा शौक मोहिन में सत के बाम से गंगा घाट पर बन के तुलसी ताम शालिग्राम डाके श्री मुख से सत्य नाम बोललकै धर्म के परियार बना लेलकै। ते धर्मराज बाबा के 4 गो परियार भेलै। एगो सेवक रहे जेकर नाम है हरिडोम, आ एगो सेवकन रहे जेकर नाम रहे हीरा मोती। धर्मराज बाबा के परम भक्त रानी रहे। धर्मराज बाबा के 4 गो परियार, पहलू परियार ज्योति बाबा, दोसर परियार अंदू परियार, तय के बाद तेसर परियार उदय साहु, चौथा नंबर में बेनी यदुवंशी धर्म के परियार भेलै। आ धर्मराज बाबा के जे सेवक रहे उ पहला सेवक रहे हरिडोम, जे जात के मालिक रहे, जे अपन सोनो सनक बेटा के मार के गुरु बाबा के भोजन करा देलकै, तैयार भेले, लेकिन सत्य धर्म पर रहले त धर्म के सत्य सत्य परेशान भए सकै छै लेकिन पराजित नहीं भए सकै छै। आ एगो सेवकन रहे जकर नाम हीरा मोती रहे, जे हीरा मोती के कोख से उदर से भगवान पुत्र पुत्री के जन्म नहीं देने रहे। वो हीरा मोती के भगवान एतेक पूजा पाठ धर्मराज ठाकुर जी के केलकै, दहिना ठाठा के मैल से एक सुंदर पुत्र के जन्म दिया देलकै जेकर नाम गजाधर रखलकै। त 4 गो परियार, एगो सेवक एगो सेवकन, आ राजा चंद्रबली रानी चंद्रावती, ई दुनू त बाबूजी गुरु ज्योति बाबा के सेवकान भेलै। कहबै केना सेवकान भेलै? राजा चंद्रबली रानी चंद्रावती के धर्मराज बाबा से परिचय नहीं भेले रहे। राजा रानी के कोई चीज के कमी नहीं रहे। एक दिन राजा रानी के कहल के भगवान अहाँ के कोई चीज के कमी नहीं है, लेकिन कमी तो मानव के सबसे बड़का एगो चीज रहे। धन बीत लक्ष्मी बहुत चीज रहे, लेकिन एगो बेटा बेटी नहीं रहे, ते राजा रानी के बहुत चीज के कमी रहे। कहावत छे मंदिर सुना एक दीप बिना, धन सुना एक पुत्र बिना, नारी सुना एक पुरुष बिना, जल सुना नदी के बिना। नैया सुना पतवार बिना, वृक्ष सुना फल के बिना। आहा भगवान, अपने लाखों करोड़ों के लागत मंदिर में लगा दियो, आ जब मंदिर में एक जरा दीप नहीं जल से तो मंदिर की कोई शोभा नहीं हुई छे। अपने के सोना चांदी हीरा लाल जवाहर मोती घोड़ा घोड़सार हाथी हथसार धन बीत लक्ष्मी कोठा अमार, सोना चांदी हीरा लाल जवाहर मोती रूपा अपने के सब कुछ छे, लेकिन जो बीत विधाता भगवान एगो पुत्र पुत्री ने दल के धन के कार्य के नहीं होई छे। बिना धन के श्रृंगार बेटा बेटी छी। जे नारी के पति परमेश्वर है दुनिया संसार से विदा भए जाय छै, उ नारी एक मिट्टी के मूर्ति के समान होय छै। जे प्रकार मिट्टी के मूर्ति के अपने 16 श्रृंगार 32 आभरण में कह दियो, लेकिन ओकरा मुखार बिन से अपने नहीं बोला सकै छी। बिना पुरुष के नारी मिट्टी के मूर्ति के समान होय छै। जय नदी में जल नहीं रही है नदी के मरिया कहल जाइए, आ जय वृक्ष में फल नहीं लागे वृक्ष के कोई नाम नहीं होइए। आह भगवान, आ जहिना पर पतवार नहि रहै छै उना देखै में नहि नीक लागै छै। त राजा रानी के कोनो चीज के कमी भगवान नहीं देने रहे, कमी रहे देने तो भगवान एगो बेटा बेटी के। ओहि राजा रानी के जे कमी देने रहे त राजा रानी बहुत देवी देवता मुनि महात्मा लिंग अरदास लगल के कोई ओकर कोई के फरियाद नहीं लेलके। लेकिन भगवान के दया देखियो, राजा रानी के कोई आदमी कहलकै, कोई महापुरुष कहलकै, कोई मानव कहलकै, कोई बुद्धिजीवी आदमी कहलकै या देव लोग खुद कहलकै जे राजा एक बेर तू गंगा स्नान दोनों प्राणी क्या ले, ओहि से तोरा पुत्र पुत्री के प्राप्ति भए सकै छौ। राजा रानी कहलकै भगवान स्वामीनाथ अपना कोन चीज के कमी छै, चलू एक बेर गंगा स्नान के आबी। दोनों प्राणी गंगा स्नान चले के लिए चल गए। स्नान करे के लिए जाय छै तो वही समय में आबैत आबैत जो बरेला चोर एले ने, तो वही समय में धर्मराज बाबा ज्योति सीधा के धर्म के परियार बनावे रहल। धर्म के नाम सत्य नाम सत्य नाम जय धर्मराज के जपन जे करे रहे, वही भावना के सुन के, वही उद्गार के सुन के राजा रानी दरबर मारने चल गए। गुरु बाबा लिंग के दसों कल जोड़ के खार भए गेलै। किया जकरा भैया विपैत पड़ल रहै छै ओकरे ने दुनिया सुझै छै। जकरा दुख पड़बे नहीं केले, जकरा दुख देखबे नहीं केलकै, ओकरा की पता छै जे दुख केकरा कहै छै। सुख में सब सुमरन करे छै, दुख पड़ल तो भगवान के नाम लेलक, सुख पड़ल तो कुछ आदमी भगवान के नाम लेलक, कुछ आदमी नहियो नाम लेलक। जब सुख रहल तो भगवान कलक हो कनी देर भगवान के नाम ला ले, कनी देर कोनो काम क्या ले। आ जब बढ़िया से दुख पड़ गेल तो भगवान पर पूरा आश्रित भए छै, जे करबे ठाकुर जी भगवान अपने सब कुछ करबे। हे मालिक अइले भगवान दर्शन खिनिए कियो कर्म प्रधान बीच करू राखा, जो जस करी है तस फल चाखा। कर्म प्रधान बीच करू राखा, जो जस करी है तस फल चाखा। कर्म ही नर सागर गयो जहां रतन के ढेर, कर पसारे घोंघा मिले देखो कर्म का फेर। सब कुछ कर्मे से अमानव के प्राप्त भेले। चाहे बड़का बुद्धिमान भेले, चाहे बड़का विद्वान भेले, चाहे बड़का ज्ञानमान भेले, चाहे बड़का पैसा वाला भेले, लेकिन वो सब कुछ कर्म के अनुसार भेले। त राजा रानी के गुरु बाबा लिंग आरजू विनती कलके त गुरु बाबा कहलके राजा रानी तू जे हमरा लिंग अरदास लगबै छो, अखन हम ते हमरा कोनो शक्ति नहीं छै जी, अखन हम भगवान पर अटल छे, नदान उमर छे, लेकिन तोरा हम बचान दै छिया। जहिया ही धर्मराज के कृपा हेतै ने, जहिया ही धर्मराज ताक देता तोरा दुआर पर एक न एक दिन जरूर एबा, तोहर हम फरियाद के हम तोहर ले लेब। ते बाबूजी राजा चंद्रबली रानी चंद्रावती वह दिन गुरु ज्योति बाबू के सेवक सेवकैन भेले। ते चार गो परियार, एगो सेवक एगो सेवकैन राजा चंद्रबली रानी चंद्रावती गुरु ज्योति बाबू के सेवक भेले। आब एतबा में से अपने सब कोन प्रसंग सुनबे, ऊ प्रसंग अपने सबके बीच राखबे। ज्योति बाबा के सुनबे, अंधु बाबा के सुनबे, उदय साहु के सुनबै, बेनी बाबा के सुनबै, हरिया सेवक के सुनबै, हीरा मोती के सुनबै, कि राजा चंद्रबली रानी चंद्रावती के सुनबै, कि कारू बाबा के सुनबै। जे प्रसंग अपने सबके इच्छा होवे वह प्रसंग अपने सबके बीच सुनाओ। कि बाबा बख्तर के सुनबै, कि सती माई के सुनबै, फेगू राम दयाराम के सुनबै, गणिनाथ गोविंद के सुनबै। जे अपने सबके विचार हो प्रसंग अपने सबके बीच हम सुना। लेकिन आग्रह भेले जे हरिया डोम के प्रसंग यानी हरि सेवक के प्रसंग होना चाहिए। तो अपने सबके बीच हम हरि सेवक भक्तराज के अपने सबके बीच प्रसंग राखी छी। अपने सब शांति के दान दे के सुनो और सुन के पुण्य के भागी बनो। भगवान अंतर्यामी मालिक बाबू कैलदास पुनीतपुर जानते हेबे। पुनीतपुर में हरि सेवक बसे रहे जे धर्मराज बाबा के परम भक्त राज रहे बाबूजी। हरियाणोम सेवक भेले धर्मराज बाबा के, हरि डोम भगवान लीला धारी धर्मराज बाबा। नित प्रतिदिन धर्मराज बाबा के पूजा पाठ करे तब भोजन करे। नित प्रतिदिन चाप बांस मकोर काट के लावे, नाम नेम चीर के पौर पौर टोइन के नाम नाम चीरे, डाला डोरी सुक्ति मुनि बजावे, शहर पटना सुजागन बाजार में बेचे। वह बेच के एक my बेटा दोनों प्राणी हरिया हरिया रहबे के लिए गोकर सुंदर बेटा दुलरवा बेटा रंजित रहे बाबूजी। रंजित बाबू रहे ओकरा ले जे मांगे से लाइव के दे, वह से गुजर बसर करे रहे। आइ देखियो भगवान के लीला भए जाइ छै। त धर्मराज बाखल के महावीर जी के सुनियो। आइ मन होइ छै हमरा मृत लोक के चली, कल के कतय जेबै, कल के सुनियो सुनियो। मृत लोक हमे जइबै जइबै हरि चमक के द्वार पर, हरिया चमक के जय चलबै जे, ठीके धर्म के पजियार धर्म के रास्ता पर चलिए। भगवान हो महावीर जी कल के सरकार एतेक छोड़ कहाँ के हरिये डोम जायत के ओद्र जायत के नीच ओकरे द्वार पर जेबे। खल के जायत पायत भजे ना कोई, हरि के भजे सो हरि के होई। जे जायत पायत भजबै छै ने ओकरा भगवान अगला बेर वह जात में जन्म दे दै छै। एले जात पात नहीं रखना चाहे जे ई जात छिए ऊ जात छिए, जाति कोनो छिए, विचार होना चाहिए वह भगवान के भक्ति भजन करे छै। युधिष्ठिर महाराज के जोग केलकै, लेकिन सुपत भगत जे रहे जात के डोम रहे आ जात तक उने गेले ता तक जग के महाजग के घड़ी घंट नहीं बोले। ते जात पात में भगवान नहीं देखे छे, भगवान श्रद्धा के भक्ति के देखे छे, मानव के तन के देखे छे, विचार के देखे छे, स्वच्छ जीवन के देखे छे, वह में भगवान के वासना हुई छे। धर्मराज बाखल के सुनियो जेबै त हरिये के द्वार पर। दोनों मूर्ति की कलकैये अपन रूप के छोड़ दलके, बीज ब्राह्मण रूप धारण कय लेलकै, सिर में तिलक ध्यान कय लेलकै, शगुन के पोथी हाथ में ला लेलकै, एक हाथ कमंडल ला लेलकै, एक हाथ पोथी पुरान ला लेलकै, झुनकी लागल खराम पहिर लेलकै, हाथ में थेगनी के आस ला लेलकै। दोनों मूर्ति एक जगह भेलै, दोनों मूर्ति पुनीतपुर के बाट के धै लेलकै। से धैले हो बाटिया आयो देवता बाबा यो धराम हे हो आबै छै हरिया से बग के हे यो दो ए दुआ हे दुआ परमेश्वर धाई नयो बाटिया कलयुग के मालिका धाई नयो बाटिया यो या भयो घर में राजे बाबा जाहो जाहो हे यो या बे पुनीत पूरा हे यो धर्मराज व महावीर जी दोनों मूर्ति सतपुर के विलास से मृत लोक एलै आय हरि सेवक के द्वार पर जाय छै बाबूजी। हरि सेवक के द्वार पर जाय छै, हरि सेवक के द्वार पर गेलियै अइलै जे हरि सेवक के आ हम जांचबै जे ठीके हमर श्रद्धा पूर्वक से भक्ति भजन करैया कि नहीं, सत्य ये कि असत्य ये। जय हो। आइए भगवान दरबार में श्री ठाकुर जी के दरबार में आप हैं। खुशी के मम्मी जी की ओर से भगवान दरबार में शानदार श्रद्धा के उदर से भगवान दरबार में शानदार है बड़ी श्रद्धा बड़ी उदार हृदय से शानदार 51 रुपए की दान है। जय हो श्रद्धालु की जय हो, जय हो श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। हरि सेवक के द्वार पर धर्मराज बाबा महावीर जी चले ले, वही समय में हरि सेवक